रहो ना, चुप रहो ना। बाप रे बाप, ओला पर्दा लऽ लेबै, पूरा बत्ती कोरा उजाड़ लेबै घर के हम। ये कहाँ गेला गे? सैया दही बेटवा दही गे। हाय, सबके गाड़ दे के तो दऽ दो, लेकिन सैया डाही बटवा डाही नहीं कहो, अगर कह तो चूल्ही में मुड़ी धो देबै हम। अरे तोरी में आय चौकी तर में नुक्या थी, निकलो बाहर, निकलो बाहर। हम्म? ए की बुझै छै यहाँ या? कथी बुझै छियै बाबा जी के दलान? कथी के दलान? कथी के दलान दलान? बाबा जी के कथी भेलै से? कथी कहाँ भेलै? गेल अहाँके बेटा? अहाँके बेटा कतऽ गेल? की भेलै से? हमर सबटा आम के टिकला तोड़ के लऽ के भागि गेल हन, सबटा आम के टिकला। आम के टिकला घान तोड़ के लऽ के भागि गेलै। हवा बिहार में अपने मने ढकिया ढकिया गिरे है का तोड़ के लऽ के भागि गेलै। अहाँ के शौक है आम के चटनी खा के? आँय? तो रहते नहीं ता रहते नहीं। ज्यादा जे जी लुब लुब करे है, बिलाई नहीं छुटु पुटु करे है, तो हमरा के बस से कह दिया। मारबै यहाँ से ढौसर का देबै, कने सिया कह दे भाग कि हम। ये छाल बुलवा है, एहन बात नहीं बादल कहल। बेची बादला छड़ा के लल्ली पकड़ के बजा देबो अखन जे हम। बजा दे बेटा, ओ, बजा उल्टा दे। चोरी आ उल्टा सीना जोरी। तो रहते नहीं। नहीं, दम है वैसे दम तब कूदे है हमर बेटा। ए पर पंचायती बैठा दे, पर पंचायती बैठा दे, हम दंड लेने हम छोड़ब नहीं 13,000 रुपया। दंड। छला ए बेची लब लब बादला। मर मर मर। छला बात। अब मैं ले देबो छला हम तोरा। मार देबही। मार देबो। मार मार। आ ले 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 मगे मगे मगे। बबुआ। की भेलौ? ले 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 गे बुलवान पकड़ के दाब देलक है। मैं मैं चल चल। छोड़ ना, चल। शर्मा हम सपारिया फोड़ देबो, अब सपारिया बबुआ। फोड़ देबो हम। हां ठीक छै। की बुझाली रे? बुढ़बा कहारा देबही? हम्म? चल बुलवा एक नंबर के काचा लेता नाल दे देलक हमरा कह के। दबो हाय, नहीं। केहन बगले में एना में त मर। सपारिया के चनका दितियौ हम। एना में त मर। आल बेची हमरा अकेला ना त आले में दांत काट लेबो कह दियो। हम दा हम गला दा में चोला देबो कह दियो। ए चौपटी वाली, यहाँ छोड़ब नहीं यहाँ के। 13,000 रुपया दंड कथी दिया। करथिन? 13,000 रुपया दंड दिया। कथी के दंड? ऐ ठीक है, कथी के ठीक है। दंड? एक त हिनकर कपड़ा फाड़बे के लिए, अपनो कपड़ा फाड़ के हिनका फंसा देबे हम, गांव समाज के हल्ला क देबे हम। हां। अरे तोरी में आय ई कम की बात हम सुन रहली हन, ई मौगी कहे फंसा देबै कपड़ा फाड़ के। एकदम सही सुनलखिन, जे कहै छी हम क के रहै छियै। हो मैं ले आजुआ जब तो भाई ले, के चुप फाड़, लागे। फाड़ तो, फाड़ तो, जा, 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 जा। नहीं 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 नहीं। बाबा, एहन का लुका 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 हम पकड़े जे मैं। आई रे बाप। पकड़, फाड़, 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 पकड़, पकड़े जे भाग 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 छा। बजर खसुआ ओनी पर पैनी पता छाला। बुढ़बा बुढ़ौरा हमरा से लड़ अबै है, आइ तक हमरा से कोई जीतबे नहीं कलका, ई एलै हमरा से जीतै ला, हाँ। बरियल शेर खान कहे लगे। चल, घाटा आने बढ़ दो। लगा हम। हम एते गोला के चोली के लिए त पकड़ेबे नहीं के लिए, तोला बेल में हम पकड़ा देबो। चल ल ले आलू ल ले। केना के चोरी केले जना के धरा गेलै? बाप रे बाप, आय केहन जुग जमाना आबि गेलै से नहीं जानि। उल्टल यामो तोड़ि लेलक आ गेली उपरा के दिए तऽ कहलकै फंसा देब, वह कपड़ा फाड़ि कऽ। बुझियौ अपन इज्जत लोक अपने बचाबै है, तें दुआरे धोती समेट कऽ भागली, नहीं तऽ हम जे है 3 छोर के भीतर में चलि जैती कऽ, 3 छोर के भीतर में। मौगी सबके केस बहुत खराब होइ है। हाय रे अमक चटनी हम खेबौ तोरा कखनी, हाय रे अमक चटनी हम खेबौ तोरा कखनी, लहसुन देलियै मिरचाई देलियै देलियै धनिया के बुकानी, लहसुन देलियै मिरचाई देलियै देलियै धनिया के बुकानी, आ सब में जन दका पिसली खेबौ तोरा कखनी, हाय रे अमक चटनी, हाय रे अमक चटनी हम खेबौ तोरा कखनी, हाय रे अमक चटनी हम खेबौ तोरा कखनी, हाय रे अमक चटनी। मेरे मेरे की चल रे? की हमरा जल्दी समझो ना, चटनी पीस के जल्दी ला, जल्दी ला। हाँ, खा ले छो धाई धाई। खाली चटनी ठूस लेबी तू? आय तो कथी के भैया लइके जा। चुपचाप रह। पता हौ हाँ। ई चटनी खट्टा खट्टा है, से बड़ नीक चुटुर चुटुर चटनी बड़ नीक लगैत रहे ना। अगर एहि में जे एकटा चीज और भ जेतै त सोने में सुगंध भ जेतै। कथी के? कथी? हां, कहि ने कथी? मकई के बाइल जे अगर भ जेतै कच्चा वाला, जकरा ओरहा जे बनबै छी, हां, तब तो वाह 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 बड़ नीक भ जेतै। कैला कि ओहि में ई ओरहा बना लेती मकई के, हाँ। हाँ, एकरा लगा लगा के लगा लगा के दुनू माय बेटा आराम से खैती। मैं गे की रे? लेकिन मकई के बैल अखन कतऽ छै आनै लए जी हम? तू केहन बुद्धू छै रे, केहन बुद्धू छै, गांव घर में ते घूमे छै लेकिन खेत नहीं देखे छी मकई के, नहीं देखे छी केकरो खेती में जो घुस जो आ चार गो बैल तोड़ के फटक से चला। मत की नहीं जान। हाँ। हमरा दोनों होत लोया आ कोन के पकड़ लेते त फेल मारते ना अरे हमरा। डर, डर कोन बात के, डर कोन बात के, तू चौरा पट्टी वाली के बेटा छे, डरे के नहीं छो तोरा, जब पकड़ लेते ना। देखी ना बुढ़बा आयल छलो। छलो से टिकला वाला बुढ़वा जे आयल छलो वा हाँ। के के ले ओकरा कहली जखने कपड़ा फाड़ लेबै हमरा फंसा देबै कि भगले फुद्दी बक तोली भगले कि नहीं भगले सही बात कला दे मैं तो तेनाहिए तू जो आ चार गो मकई के बाल तोड़ के फटक से नया अगर तोरा कोई देख लेलकौ आ पीछे पीछे एलौ हाँ। तो उ सब तू हमरा पर छोड़ दे हम फरिया लेबै रे तू तो जो खाली अले ताली में माल ताली ले जो निकल ए तुलत चल देलियो हम तुलत चल देलियो हे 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 बाप रे बा आम के चटनी आ मकई के बाल के और हम लगा के जे खेबै चट चट के कते नीक लगतै धनिया पीस लै छी धनिया पीस लै छी मकई के बाल लऽ के चलि एतै तऽ ओहा बना लेब। ते मेहनत से करै छी मकई के खेती आ तब एहि छड़वा सब आ मोगिया सब के चोरा के लऽ जाइए। कए गो के एने छलै एगो दूगो से के तोड़ि लेलक। बुझै छै की कोइ बुझिते नहि यऽ। आ जहिया पकड़ा गेलै तहिया तब के टेंगरी तोड़ि देबै आ दंड लेने छोड़बै ने ओकरा। हम एते मेहनत लगा के से के गैर फाड़ि जाइए खेती करैमे से नहि बुझैया चोरबा धराइल सब। इहोमे छलै इहो सब के तोड़ि लेलक भाई के। बाप रे बाप एहन नहि देखलहुँ चोरबा सबके। कहू ने बचि कऽ नहि आउ प्यास भाई के खोटो मेहनत करू ने तब ओकरा हम फ्रीमे दैत रहबै। काम करैमे करिया खाली चोरा चोरा के कहतै। ओकर गार्जियनो सब छै तकरो दै छै तऽ मोन लागै छै बड खाइमे। ई नहि पूछै छै कतऽसँ आनै छी बेटा से सब नहि पुछलक आ खाली खाइमे मोन लगतै। खाली बुझै छै भाई के बड नीक हम करै छी। माइयो बापके भाई के बड मोन लागै छै। बाप रे बाप उपटा देलक भाई के पूरा खेत एक कट्ठा से ऊपर भाई के जड़े से काटि के लऽ के चलि गेल। मालो जाल के जोगाड़ कऽ लैया अपन पूरा काटि के जड़े से उपटा देलक हन एक कट्ठा से ऊपर उपटा देलक। एहन चोरबा जहिया पकड़ा गेलै तहिया तऽ छोड़बै कहाँ? फांसी के सजाय जेतै लटका के अथी कऽ देबै हम। छोड़बै कहाँ? आबै छी कनि के झाड़ा फिर लेबै एते लागि गेल से अपनो बा डरो हो जाबै के ताबे भाई के आबि नहि जाय चोरबा सब। मल मैं कहलकै बेटा ले मकई के बैल तोड़ने आना। बुझियो हमरा माय के कते छौंक है कान मकई के अलहा खाय के। अब हम इएह इंतजार करै छी केकला में जाऊं नहीं जाऊं मकई के बैल तोड़े ले छे नहीं जाए। इएह खेती में जाइ छी इएह खेती में जाइ छी देखै छियै कोई नहीं हेतै तऽ तोड़ि लेबै एगो बैल आ भागि जेबै फूल छी। किया तऽ हम एहन छातिल चोल छियै छालाके कखनो हाथे नहि लागै छी अखन तक कखनो हाथी नहि। बुझि पड़ैया कोनो अगल बाह नहि छै खेतीमे कोनो अगल बाह नहि। देख लै छियै तैयो चालू कता घुमिके अगर नहि हेतै तऽ मजा छै तोलबा दू चारि गो आ फूल भऽ जेबै। नहीं कतौ देखाई दे कोई कोई। मैं तू अब तो मकई के ओला खेबे करबी। ओए ओए जे बोलो की हमे के कब जल्दी छन हथुआ में भोंक क आ चूल्हा में झलका क आ तकर बाद ओहि पर नेबो आ काला नमक छीट क आ बलिया जकाँ खेबै ओला। हे भगवान मकई के गाछ में जे खरखरा रहल छै कोई नहि तऽ के घुसि नहि तऽ गेलै हन। लागैया देखै छी खेत में घुसि के। नहि पकड़ेतै। तोलिए नहीं तोलिए छे नहीं जाए कौन खिज्जा है कौन जुआल है हमरा कुछ समझे में नहीं आबैया। जुआल तो लेबै तऽ नीके नहीं लगते ओल्हा ओकल। देखिए ई ठीक लगता है तो भाई चावल एकदम दाना भलल भलल है लेकिन खिज्जा लेते तब ना निकले। अय्या, अब हे हे पकड़ लेबो तऽ तोड़ देबो ताला रे। रे चोरवा ले के पर शौक से मकई तोड़ा हाय गे कैसे कोइला रे। छाल नहीं तो मुर्गी पकड़बो छाल घटे कहीं ले के रे ऐसे कोना तेली ओकरा ओढ़ा देबे ठीक है रे। कहीं ले रे रुक जो छाल हमर रुक जो ने तू रे नहीं चुप राख देबो रुक जो ने तू मार देबो तोरा हम। रुक जो बाप रे बाप।